नमस्कार। अपने देख रहल छी मातृभाषा मैथिली। हम छी मनीष झा बौआ भाई, लऽ कऽ उपस्थित छी मैथिली कथाधारा। मैथिली कथाधारामे सुनब एक गोट महत्वपूर्ण कथा ऋतंभरा, जकर लेखिका छथि नीरजा रेणु। आबऽवला सालमे जँ हमर लेखनी हमर कथा नायिकाक विषयमे पूछत जे अति सुकोमला सुन्दरी अहाँक सखी कतऽ गेली, तऽ हम कहबैक जे ओ अपन सन्तानक सुदर्शन पिताक संग ऊँच ऊँच महल बनेबाक सपना देखैत अछि। ऊँच महल, सपना, ई सब बहुत आउटडेटेड अर्थात पुरान शब्द सब भऽ गेलैए। हमरा शुद्ध बात मैथिलीमे बुझाउ। मैथिली माने सोझ सोझ अपन गप अपनैती जकाँ। हम डेरा उठैत छी। अपनैती ककरासँ, कोना, किएक? आ जँ हम ई कहियै सोझ सोझ शब्दमे जे हे लेखनी, हमर कथा नायिका आइ भोरमे जखन अपन पतिसँ 50 टाका एकटा ब्लाउज लेल मंगलकै तऽ पति ओकरा एक ढाकी उलहन उपराग सुना निष्कर्षमे कहलकै जे मासक आरम्भमे किएक नहि कहलहुँ जे 15 तारीखके बात कहलहुँ। एतबा कहैत जखन भोजनक थारी पर ओ बैसले छल तऽ उसनल पुसनल तरकारी देख ठहक्का लगौलकै, हम अहीं जकाँ रोगाह नहि छी, हमरा लेल ढंगक तरकारी किएक नहि बनैया, एहन भोजनसँ तऽ दुइये दिनमे रुचि भऽ जायत। अपराधीक मुद्रामे कथा नायिका तेलक शीशी लैत दूटा कोनो तरकारी तरबा लेल उद्यत होयत तऽ बड़ उपेक्षापूर्ण स्वरमे पति बजतैक, छोड़ू छोड़ू, हमरा एतेक फुर्सत अछि जे अहाँ तरब आ हम बैसब, हमरा नौकरी रहैए। एक एकटा शब्दमे घोर उपेक्षाक ध्वनि सुनैत कथा नायिकाक मुँह करिया जेतैक। एहन सन जेना ओ बैसल व्यर्थक बोझ रहए आ पति काज कयनिहार महान व्यक्ति। एतबे सुनैत देरी हमर लेखनी रुकि जायत। छी छी, अहाँ तऽ मर्यादाक हनन करैत छी। एक रत्ती नीक बेजाय शब्द पतिक मुँहसँ बहराइए गेलैक तऽ एकरा एते तिरबाक कोन काज? झाँपन दियौ झाँपन। हम झाँपन दिअ चाहिते छियै, मर्यादामे रहब हमरा नीक लगैए। तऽ झाँपि दियैक ओकरा ओहि क्षणके जखन ओकर अपमान भेलै। मान अपमान प्रेममे नहि चलै छै। माने ओकर मोनमे एकटा भाव उठलैक जकरा तरंग कहि सकैत छियैक। प्रेम एकटा धारा भेलैक आ ताहिमे तरंग। आहा हा हा, गतिशील भेल धार, तरंगित लहरि पर लहरि उठैत। पूर्ण मर्यादित रूपे हमर नायिका बैसल पतिके भोजन करा रहल छैक, मुँह करिया रहल छैक। पतिके सेहो कोनो आन दिस मोन छैक, मने घड़ीक सुइया पर। 9:15 भेलैए। आब 5 मिनटमे ओ भोजन करऽ वा हाथ धो, समयक गति चलैत छैक। एक टुक सुपारी ओ पत्नीक हाथसँ लऽ कतौ विदा भऽ जाइत छैक। पत्नीक मुँह पर निश्चिन्तताक भाव आबि जाइत छैक। करियाल मुँह थोड़ेक आश्वस्त होइत छैक। कपड़ा पसारबाक तार पर कौआ कौं कौं करैत छैक। ओकरा होइत छैक जेना ओ मुँह दूसि रहल हो। हायर हायर कहैत ओकर हाथ उठि जाइत छैक। कौआ उड़ि जाइत छैक। हमरा देखबामे नीक लगैत अछि, किएक किछु एहन सन अपना मोनक कौआके ओ तत्काल उड़ौलक अछि। हँ हँ, जहिया ओ पतिक संग विदा भेल होयत एहि महानगरमे तहिया ओकरा मोनमे एकटा रंगीन पाँखि लेने चिड़ै छल होइतैक। रंग बिरंगक चौराहाक प्रकाश, लम्बा चौड़ा रास्ता, ऐल फैल मकान आ पतिक बलगर बाँहि, मुस्कियाइत चेहरा। आ आब हाथ लगलैक कोनैला गलीक अन्हार कोठली, छोट सन अंगनै, व्यस्त पतिक चिकरब, राशनमे लाइन लगायब। ओकर पेटमे दर्द हुअ लगैत छै। डॉक्टर कहने रहैक जे चाहसँ पहिने किछु खा लेबऽ लेल, से आब 10 बजैत छैक। ओ 2 बेर चाह पीबि गेल अछि मुदा खा नहि सकल। एके बेर पानि जमा करब, ब्रश करब, पतिक टिफिन ओरियायब, भानस करब, एतबामे मुँहमे किछु देबाक अवसर कतऽ? मुदा जल्दी जल्दी मुँहमे आब एकटा बिस्कुटक टुकड़ी दऽ रहल अछि। पानि पीबि अपन मुँह एनामे देखैत अछि, मुँह करिया रहल छैक। हम अपमानित जकाँ भऽ जाइत छी। सोचने रही जे हमर कथा नायिका सुन्दर, गोर, चिक्कन गाल, आमक फाँड़ा सन आँखि, तिलक फूल सन नाक, मयूरक पाँखि सन केशवाली होयत, मुदा ओ एखने अपन बीसमे बसन्तमे करिया रहल अछि। हमर कथा कुरूप भऽ जायत आ आबऽवला साल हमरा पर फेर हँसत, आने साल जकाँ हँसि कऽ पूछत, की भेल, सुन्दर रचना लिखऽ बैसल छलहुँ? हम चुप भऽ जायब, मुदा कथा नायिका तैयो बाजत। ओ शान्त चुप किन्नहुँ नहि रहत। साँझ खन होइत होइत ओ पतिक बाट ताकत। पति देरीसँ अबैत छैक। सभक पति 5:15 सँ 6 बजे धरि घर आबि जाइत छैक। ओकर पति 8 बजेसँ पहिने कहियो नहि अबैत छैक। ओ कछमछा जाइत अछि। पतिक अयला पर कहियो चुप रहैत अछि, कहियो चिकरऽ लगैत अछि, कहियो रुसि कऽ दोसर कोठलीमे जा कऽ पड़ि रहैत अछि। मुदा आइ ओकरा बड़ कोनादन मोन कऽ रहल छैक। माथमे घुरमा लगैत छैक, मुँहमे पानि भरि अबैत छैक। ओ आइ एहि सब लेल ओतेक तबाह नहि अछि। देहक दर्द पीड़ा नारी जीवनक अंग छियै, मुदा ओ आइ चिकरि कऽ झगड़ा नहि कऽ सकत, झटकि कऽ दोसर कोठली जा कऽ अपन तामस व्यक्त नहि कऽ सकत। कमजोर भऽ रहल अछि, तकर ओकरा कष्ट बेसी छै। पति आने दिन जकाँ देरीसँ अबैत छै। ओ उठऽ चाहैए, मुदा नहि उठि सकैए। वएह माथमे घुरमी, जीक हदमद्दी। बेसी खिसियायल छी की? कि जल्दी दिअ, भूख लागि गेल। ओ कहुना कऽ रोटी बनबैत अछि। ना, आइ ओकरा झगड़ा नहि कयल होइत छैक। कखन आध पहर राति बीत गेलै से ओ बुझबो नहि करत। भोरुकबाक सिहकीमे कने जार हेतैक। पतिक बाँहि परसँ अपन माथ उठबऽ चाहत तऽ बेसी आलस बुझि पड़तै। बुझि पड़तै जे केओ ऊपरसँ गोंति कऽ सुता रहल छैक आ सासुक मुँहसँ सुनल भोरका कोबर कानमे अनुगुंजित हुअ लगतै। कोयली जे बोले हे अम्मा, आम रे अमोलिया, भमरा बोले बिट बाँस। ओकर देह भुलुकि जेतैक। नहियो चाहैत ओ बाजि उठत, एहि डॉक्टरसँ देखाइए लेब, हमरा अनभरोस होइए। ओ की? पति उघाइत पुछतै। माँके पोताके आवेश छनि कि पोती? ओ पुछतै। ओकर ठोर करिया जेतैक, देह पियर भऽ जेतैक। कथा नायक मुस्किया लगतैक आ कथा नायिका बिसरि जेतैक जो केहन अछि। बगय बयन सुखा रहल छैक, देहक पीड़ा बढ़ल जा रहल छैक आ सासुक गीत हृदयके हिलकोर जकाँ तरंगित करैत रहलैक। कोयली जे बोले है अम्मा, आम रे अमोलिया, भमरा बोले बिट बाँस। आ आबऽ वला साल हमरा पर फेर हँसत, आने साल जकाँ। हमर कथा नायिका कहियो सुन्दर सुव्यवस्थित नहि भऽ सकैत अछि। पताइत देह वेदनासँ व्याकुल बेचारी कथा नायिका। हम पुनः पराजित भेल नव वर्ष पर चुपे रहब, कारण भरि दिन खौंझाइत हमर कथा नायिका भोरक कोयलीक ध्वनिसँ मोहित होयत आ सासुक स्वरसँ आत्मविस्मृत। कोयली जे बोले है अम्मा। ओकर अपन गाथा कहबासँ पहिने आत्मविस्मृति भऽ जेतैक। समय गति तीव्र होइतैक। ओकर घरमे बच्चा बुच्चीक स्वर पसरऽ लगतैक आ खर्चक तनातनीमे ओ तबाह रहत। पति जी जानसँ खटतैक। तखने हमर ध्यान चल जायत पतिक अथक परिश्रम, कम वेतन, मालिकक अत्याचार पर। एह, आब तऽ हमहूँ एहि परिस्थिति पर फोकस देबै आ बनि जायब दलित वर्गक प्रतिनिधि आ मार्क्सक विचारधारासँ हमर नाम जोड़ल जायत। आब की चाही? मुदा सेहो नहि भेल। हमर कथा नायिका टोकि रहल अछि, पुरुष पर बड़ लोक लिखलकै, कनि हमरो पर फोकस दियौ। हम आब काज करऽ चाहैत छी। पढ़ल लिखल नहि छी बेसी, मुदा ब्लाउज सीब, बच्चाक सूट सीब अपन आमदनी बढ़ा सकैत छी। बेस, देखू जे की होइए, हम उत्साहित करैत कहबै। हमर कथा नायिका अपन आमदनी बढ़बऽ लगैत अछि, 100, 200, 400। ओकर सियल कपड़ा मोहल्लामे प्रसिद्ध होइत छैक। घर, बच्चा, सियाइ आ ओ जी जानसँ जुटि जाइत अछि। घरमे दू गोटा कमाइ आबऽ लगतै आ एक दिन ओकर पति ऑफिससँ आबि 1000 टाका मांगतै। ओ पुछतैक तऽ कहतैक, हमर पिताक ओ बड़का अपेक्षित दुर्दिनक संगी, तनिकर पुत्रके फीस चाहियनि। हमर कथा नायिका टाका नहि दिअ चाहतै। ओकर पति बलजोरी पर्ससँ टाका बाहर कऽ पठा देतैक अपन धर्म भाइके। भऽ गेल ने, भरि दिन खटो मौगी आ जुति चललनि पुरुषक। आब हमरा सुझि जायत नारी उत्पीड़नक आख्यान। कलम चलऽ लागत अबाध गतिसँ। बड़का बड़का सिद्धांत, नारी मुक्तिक स्वर, वाह रे वाह, हमरा सन केओ लेखके नहि एहि नारी मुक्तिक युगमे। हमरा बुझबैत हमर नायिका कहत, ई तऽ अवश्य जे हमर परिश्रमक मोल हमर पति नहि बुझलनि, इच्छा सेहो नहि बुझबाक कोशिश कयलनि, मुदा अहाँ एतेक जुनि अगुताउ, हम बुझा देबनि तऽ ओ मानि जेताह। हमरा अपन नायिका पर आश्चर्य मिश्रित क्षोभ होयत। पुछबै, की अन्यायक प्रतिरोध करब अहाँक धर्म नहि अछि? हम प्रतिरोध करब, अवश्य करब, मुदा एकरा एकटा परिस्थिति बुझियौ। बहुत सहजतासँ जे बात बुझाओल जा सकैत छैक ताहि लेल चिकरा चिकरी किएक? अपना कष्ट भेल तेँ सम्पूर्ण नारीके एहिमे किएक धकेल? नहि नहि नायिका, ई युग युगसँ पुरुषक अन्याय अन्याय नहि सहब, मुदा ई जे पुरुष विरोधी स्वर अहाँके अछि से घर परिवार तोड़ि देत। जे पति एकटा अन्यायी होइत छैक सएह एक समय प्रेमी, दोसर समय सहचर भऽ सकैत छैक। अपन भावनाके व्यक्त करबाक हेतु स्पष्ट बनब हम, कुंठित भऽ लाजक स्वांग नहि करब। तऽ की अहाँके विश्वास अछि जे अहाँके पति अहाँके भावना बुझि जेता? हमर प्रश्न। अवश्य, जाहि समयमे ओ हमरा देवी, भगवती आदि कहि स्तुति करऽ लगता तऽ गर्वसँ हम चुप नहि भऽ ओरिया कऽ कहि देबनि जे हम रक्त मांसक बनल मानवी छी आ हमरा भूख प्यास सभटा लगैत अछि। भगवती जकाँ ने तऽ चुप भऽ सकैत छी ने अच्छत जलक बूंदसँ तृप्त। एहि हेतु अछि अपन भावना पर हमरा धैर्य, नियंत्रण रखबाक काज, महान कहबाक लोभ त्यागि देबाक अछि। हम हारि मानि जायब। हमर कथा नायिका हमरा देखाओत, हे देखियौ, ई जे डॉक्टर मिश्रक माता छथिन से एखने मुँह लटकौने घरसँ बाहर भऽ गेल छथि। हुनका पुतोहु भनसाघरसँ ठेल देलकनि हेँ। आइ बहुत दिन पर मिसर जीके इच्छा भेलनि जे मायक हाथक चाह पीबी। तेँ माय चाह बनबऽ लगलथिन तऽ हुनकर पुतोहु ठेल कऽ बाहर करैत बजली, हमरा अपन भनसाघरमे अपने नीक लगैत अछि, अनकर दखल हमरा पसिन्न नहि। बेचारे उदास मिसर जी विदा भऽ गेलाह। एहिमे कतऽ छैक पुरुषक कठोरता? ओ हमरा पूछैत अछि। एना किएक भेलै? हमर जिज्ञासा। एना घर घर भऽ रहल छैक, कारण जे नारी मुक्तिक स्वरसँ नवका पीढ़ी अन्हरा गेलैक अछि। ओ बुझैत छैक जे जतेक चिकरब आ सासुरक लोकके कष्ट देबैक, भोजन पानि छीन लेबैक आ पतिके दुखी बना देबैक, ततेक बेसी आधुनिक स्मार्ट भेलहुँ। आ स्मार्टनेसक ई दौड़ बढ़ैत बढ़ैत घर घरक शांति आ प्रसन्नता नाश कऽ रहल छैक। एतऽ हमर कथा नायिका थोड़ेक सुस्ताके दीर्घ निश्वास लैत बाजत, जे वस्तु सुइयासँ सियल जेतैक तकरा पर यदि कुल्हेड़ चला देबैक तऽ की फल हेतैक? सोचू। सएह भेलैया। जहिना बौद्ध लोकनि स्त्री विरोधी अभियान चलौलनि आ कहलथिन जे स्त्रीके त्यागिए कऽ बौद्ध धर्मक भिक्षुक बनू, तहिना ई नारी मुक्ति आंदोलनक हेरायल भोतियाल स्वर एहि युगक सम्पूर्ण नारी समाजके दिग्भ्रमित कऽ देलकैए। आ परिणाम देखू, पुरुषक कष्ट। मेहनती आ ईमानदार कमासूत पुरुष अपना माय बाप, घर दुआरि, भाय बहिन ककरो नाम नहि लऽ सकैत छथि। यदि केओ घर पर आबि गेलखिन तऽ पत्नीक धमकी, एतबे मायके रखबाक अछि तऽ हमरासँ तलाक लऽ लिअ। जे बच्चा नेन्नासँ पढ़ि लिखि योग्य भेल से तलाक आ कोर्ट कचहरीक नामेसँ कलंकक अनुभव करैत अपन घरसँ कात भऽ जाइत छथि। एकरा अहाँ नारी मुक्ति कहबैक? तखन हम पुनः पुछबैक, हमरा किन्नहुँ एहन पात्र नहि बनाबी सखी जे भावी पीढ़ी हमरा नामे घरके तोड़ि दे। देखियौ देखियौ, हमर कथा नायिका अपन पुत्री दिस संकेत करैत अछि। ओ टीवी खोलि दैत छैक। कार्यक्रम चलऽ लगतैक विश्व सुन्दरी प्रतियोगिताक। ओकर चयनक प्रक्रियासँ दर्शकके अवगत करौतैक जानल मानल सौन्दर्य पारखी अमेरिकाक मिस्टर रॉल्स। जौथ कवि लोकनि भाँड़मे, कालिदास वा विद्यापतिक कलम कात भऽ जेतनि। राधा जे यमुनामे नहेबा लेल जेती से भऽ सकैत अछि डूबि कऽ आत्महत्या कऽ लेत। मुदा सौन्दर्य चयनक प्रक्रियामे इंच टेप सभटा समा जेतैक। आधुनिक बाट बटखारा सेहो मॉडर्न। हम कहबनि कथा नायिकासँ जे ई कोन कार्यक्रम चलैत अछि अहाँक घरमे? ओ कहती, ई तऽ वायु मार्गक प्रदूषण छियैक, ई हमरे घरमे नहि सगरो चलैत छैक। एतऽ टीवी बंद कऽ देबै तऽ बुचिया चल जायत पड़ोसमे, ओ देखबे करत कोना कऽ देह नापल जाइत छैक। हमरा अपन कलम पर तामस हुअ लगैत अछि। हमर कथामे केहन घिनौन दृश्यक वर्णन होइतैक। मुदा कथा नायिका हमर मनोभाव बुझि जायत। ओ हारि माननिहार नहि। ओ कहऽ लागत, ई तऽ धुआँ छियैक, सांस्कृतिक प्रदूषणक धुआँ। अपना लोकनि अपन जल, फूल, चिड़ै चुनमुन्नीकेँ अवश्य बचायब। हमर बुचिया आइ सौन्दर्य प्रतियोगिता देखैत अछि, काल्हि ओ अपनो शामिल भऽ सकैत अछि, ओकरो देह नापल जयतैक। कहैत कहैत कथा नायिकाक कंठ अवरुद्ध भऽ जयतैक। ओकर आँखिसँ वसोधारा नोर जाय लगतैक। भोरे ओकर गेरुआ नोरसँ भीजल रहतैक। ओकरा बुझि पड़तैक जे गामक हरबाही एही गेरुआमे समा गेल छैक। ओ घाट पर बैसल गाबि रहल अछि, कोइली जे बोले है आमा, आम रे अमोलिया। हम भोरक तंद्रामे टोकि देबैक तऽ आँखि मुनने कहत, हमरा अपनासँ प्रेम अछि, तेँ गामक पोखरि, फूल, कोइली सभटासँ प्रेम अछि। जखन कोनो प्रदूषणक धुआँसँ हमर संतानक आँखि अन्हराय लगतैक तऽ हम अपन गामक पोखरिक जलसँ ओ आगि मिझा देबैक। हमरा अपना कंठ पर भरोस अछि, हमर कंठमे गामक पोखरि, कमलक दह रहबे करत आ अपन सुर तेज करऽ लागत। हम सोचब जे ई सुर कोनो देवलोकसँ आबि रहल छैक। ई रक्त मांसक हमर कथा नायिका कोना हमरा मोहि सकैत अछि? आ आबऽ वला साल जँ हमरासँ पूछत जे अहाँक अति सुकोमला कथा नायिका कतऽ अछि तऽ हम अवश्य कहबै जे ओ आब अपन संतानक सुदर्शन पिताक संग ऊँच ऊँच सपनाक महल छोड़ि अपन धरती पर अपन फूलक रक्षामे लागल अछि। ओ संतान रक्षाक आह्वान कऽ रहल अछि। प्रदूषणक संक्रमणकेँ रोकबाक आह्वान कऽ रहल अछि। आबी हे नववर्ष, ओकर आह्वानक अनुगमन करी। हमर नायिका भोरक बेलामे गबैत रहत। अचरा गजी है मोतिया, सूरुज देल है ज्योतिया। नव वर्षकेँ भेटतैक इजोत, धूरासँ भरल आँखि, धुआँसँ औनाइत मोनकेँ जेना स्वच्छ वायु एवं जल जीवन दान दऽ देने होइक, तहिना ओ मंत्रमुग्ध भऽ चलऽ लागल। आनन्दक अतिरेकमे हमरा ओ पूछत, अहाँक कथा नायिकाक नाम की छियैक? ऋतम्भरा हमर छोट सन उत्तर रहल। ई कथा अहाँके केहन लागल से अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में जाकर दी। संगे एहि चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी आ बेसी से बेसी लोक धरि पहुँचेबा में सहयोग करी, शेयर करी। धन्यवाद, प्रणाम।